सबसे पहिले अहाँ सबके प्रणाम और जन्माष्टमी के कृष्णा बुट्टी के अहाँ सबके हार्दिक बधाई। तो आइ जे वीडियो छै एहिमे हम बतायब कि गाम में जे छै मिथिला में खासकर जे है जन्माष्टमी केना मनाओल जाइ छै। जेना हमसब छोट छलियै जे अभी से 15 साल 20 साल पहिले केना जन्माष्टमी मनाओल जाइ छलै। ई जे छल ई जे वीडियो जे अहाँ देख रहल छी ई पिछला साल के वीडियो है और अभी एक अबे वाला 1-2 दिन में हम नया एहि साल के वीडियो कला कि हम तो अभी मुंबई में छी, हम अपन घर पर नहीं रहै छी, तो हम वीडियो के जोगाड़ कऽ कऽ हम वीडियो बना कऽ ओहि पर हम भेजब, ओहि डालब यूट्यूब पर। तऽ अहाँ सब लेल जे अपन घर से बाहर रहै छी तऽ देख पायब। तऽ ई देखियौ केना, और साथ में हम इहो बतायब कि केना केना मनबै छलियै, अपन याद की छै बचपन के सबटा बतायब। तऽ ई देखियौ ई जे छै पिछला साल के 2022 के जे जन्माष्टमी के छै वीडियो है, जाहिमे हमर जे भाई है, हमर चाचा के बेटा, वो हमर बना के भेजने है ई वीडियो। तऽ ओ हमरा मिलल तऽ हम सोचली कि एहिपर अहाँ सब लए, अहाँके जे घर से बाहर रहै छी, मिथिला से बाहर रहै छी, ओकरा सबके कुछ कुछ याद आओत ई सब देख कऽ। तऽ ई देखियौ केना जे छै खेत में छै ओतऽ जोति कऽ ओहिमे पानि भरि देने छै, दमकल छै, बोरिंग चला कऽ पूरा। और ई सब मेनली जे है जे देखियौ छोट बच्चा सब छै, मतलब 15 साल 16 साल 18 साल 20 साल के धिया पुता सब इहे सब करे मटका फोड़े के। पहिले जब हम सब छोट छलियै, अभी तऽ हमर एज 27 साल भऽ गेल, लेकिन जब हम छोट छलियै तऽ ओहि टाइम में ई मटका उटका नहि फोड़ै छलियै। अपना गाम मिथिलांचल में ई सब कार्यक्रम नहि होइ छलै। ओहि टाइम में ज्यादा से ज्यादा की होइ छलै कि भिसियार चलै छलै। भिसियार जे है जे जेना हम कैथाही के रहै वाला छी, तऽ कैथाही गाँव में जे हम जतऽ पूजा होइ छै जन्माष्टमी के, ओतऽ मूर्ति अबै छलै, रेडियो उडियो बजै छलै और राति के जे है भिसियार चलै छलै, ओकर जे फिल्म लगा कऽ सब गोरे देखै छलै एक साथ बैठ कऽ। तऽ ई देखियौ ई बूढ़ा आदमी के देखियौ की भऽ गेलै, ई लगे है भांग खेने छै, ई भांग खा कऽ एकदम मतवाला भेल छै। तऽ ई सब देख कऽ बहुत मजा अबै छलै, लेकिन अभी घर से बाहर रहै छी तऽ ई सब बहुत मिस कर। देखियौ एकदम मतवाला छै खा कऽ। ई जे मजा छै अहाँके घरे पर मिलत, ई अहाँके मुंबई बेंगलोर दिल्ली ई सब शहर में अहाँ बहुत मिस करै छी, ई सब नहि मिलत। घर के जे मजा है अहाँके बाहर बिल्कुल नहि मिलत। देखियौ ई सब जे चीज छै बाहर तऽ आदमी के अपन डिसिप्लीन ई सब बहुत कुछ देख के अहाँके बाहर में तऽ घर के बाहरो पड़ोसियो ने अहाँके चिन्है है, नामो नहि पता रहै है 1-1 साल रहला के बाद। देखियौ केना बोरिंग से केना पानि डालै है एक दोसर के ऊपर, और ई बहुत ही मजेदार लगे है हमरा देख कऽ। तऽ हम बहुत मिस करै छी सब चीज के, हम बहुत याद अबै है, लेकिन की करू हर जा नहि पबै छी। तऽ ई जे है पिछला साल के वीडियो है। देखियौ देखियौ ई बूढ़ा आदमी के देखियौ चले में प्रॉब्लम होइ है तैयो लेकिन जाइ है, उ चले में प्रॉब्लम होइ तैयो जा रहल है। ये देखियौ गिर पड़लै अभी, की बात है, एकदम मस्त। हम जे है ई जे है पिछला साल के वीडियो है, अभी नया वीडियो इहो साल के लऽ कऽ हम पूरा एहिमे पूरा देखायब कि केना पूजा होइ है, मूर्ति सब कुछ कतऽ पूजा होइ है, पूरा मंदिर के फोटो वीडियो बना कऽ हर चीज पूजा के हर चीज के हम डालब ओहि पर। तऽ अगर अहाँ अभी तक भी चैनल के सब्सक्राइब नहि केने छी, वीडियो के पहिला बेर देख रहल छी, तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ और वीडियो के लाइक कऽ दियौ, कैलाकि एहि तरह के वीडियो जे हम फ्यूचर में जे है भविष्य में लऽ कऽ बहुते वीडियो जे हमर ई जे चैनल के उद्देश्य छै उहे हमर मिथिला के जे कल्चर है ओहिके जे सम्बन्धी जे वीडियो कल्चर के जे है। आइ काल्हि जे है लोक अपन कल्चर पर ध्यान नहि दै छै, तऽ अगर मकसद इएह है तऽ हम धीरे धीरे अभी तऽ नहि आनै छी, लेकिन धीरे धीरे एहि पर जे है पूरा हमर संस्कृति के लऽ कऽ जते वीडियो है, अपन जे परम्परा है ओहिके रिलेटेड वीडियो हम एहि पर लऽ कऽ आयब। तऽ प्लीज हम अहाँ सबके आग्रह करब कि चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ, जैसे है अहाँ सबके जब भी हम वीडियो एहि पर डालबै तऽ अहाँ सबके पहिले जे है ओकर नोटिफिकेशन मिल जाए, ठीक है। तऽ प्लीज सब्सक्राइब कऽ लिअ। तऽ ई देखियौ कते मजा अबै छै बच्चा सबके, और वीडियो तऽ हमरा हमरा हमहूँ देख कऽ बहुत खुशी होइ है ई सब देख कऽ। देखियौ हम सब जे छोट छलियै ओहि टाइम में झिल्ली मुरही बिकाइ छलै। अभी सब तऽ बहुते बड़का बड़का दोकान लगा दै छै, ओहि टाइम में 2-3 टा चीज मिलै छलै। एगो तऽ बलून मिलै छलै, फुकना, जकरा हमसब कहै छलियै बचपन में फुकना, नहीं तऽ बलून कहै है इंग्लिश में, लेकिन अपना गाम में कहै छलियै फुकना। फुकना मिलै छलै और मिलै छलै कथी झिल्ली मुरही मिलै छलै, और सिंघाड़ा, सिंघाड़ो नहि मिलै छलै, सिंघाड़ा तऽ नहि मिलै छलै, जिलेबी मिलै छलै। हाँ ओहि टाइम हमरा याद है जिलेबी जे 40 रुपए किलो दै छलै और 1 रुपया के 1 डिब्बा मुरही दै छलै और 4 आने जे है कचरी दै छलै। लेकिन अभी ई सब चीज जे है बहुत महंगा भऽ गेलै है। अब देखियौ एहि बेर नहि नहि गिर पड़लै सब नहि तोड़ि फोड़ के। लॉकडाउन जे रहै ओहि बेर में हमहूँ रही, तऽ हमहूँ ओहिके अटेंड केने रही, एहिमे पार्टिसिपेट केने रही हमहूँ। तऽ ओहि टाइम में लॉकडाउन में जे रहै से कनि अपनो एज के जे है नमहर एडल्ट सब रहै, नौजवान सब, लेकिन अभी सब जे है धिया पुता है। कैलाकि हमरा लगे बिहार में रोजगार नहीं रहबाक कारण सब जे है जे 20 साल 22 साल के होइ है तऽ बाहर बिहार से बाहर जाय पड़े है। इंडस्ट्री जे नहीं है बिहार में। तऽ अभी देखियौ हम प्रशांत किशोर जी के हम वीडियो आइ काल्हि देख रहल छी, हुनका फॉलो करै छियै। ओ अब अभियान चला रहल है, उनको नया पार्टी बनौलक हँ जन स्वराज नाम से। ओ हमरा बढ़िया लागल, अहाँ सब देखियौ। आ बहुत बढ़िया लोग के जागरूक कऽ रहल छै जैसे बिहार में इंडस्ट्री लगै, ओहि लए वोट केना देबाक चाही, की चीज देख कऽ देबाक चाही, ओ सब चीज पर बात करै छथि। तऽ बिल्कुल अहाँ देखू, जन स्वराज नाम के ओकर चैनल छै, ओहि पर देख सकबै अहाँ। ई देखियौ एहि पर लगे है एहि के फोड़ि देतै मटका के, देखियौ की होइ है। और प्लीज चैनल के देखियौ ए नहि कि तोड़ि पैलकै एहि बेर। आब एक बेर और ट्राई करऽ दियौ, देखियौ कैलाकि ट्राई केला के बादे हेतै सब कुछ। कोशिश केलक करे वाला के कहियो हार नहि मानबाक चाही। हमरा याद है जब हम जैसे दू साल नहीं तीन 2020 में हम रहिए तो बहुत ज्यादा हाइट पर रहे मटका बांधि देने, तो पहुँचले नहीं हो, आदमियों ज्यादा रहे, तो धिया पुता रहे, सियान लोग सब रहे, तो फोड़ले नहीं हो। तो बाद में 3-4